अच्छा, लोक सब तऽ डेरा तऽ गेल हेतै ने जखने अहाँके दिल्लीमे, बेंगलौर सबमे जे देखल गेलै, ओकरासँ रिलेशन तऽ जनकपुरके, काठमाण्डूके तऽ छै, विद्यार्थी सब पढ़ि रहल छै ओतऽ, ओ सब आबि जायब तऽ छै। लोक सब अपने सब लग ई बातचीत करै छै, कोनो जिज्ञासा चाहे पेशेंटके रूपमे जे जाइ छी तऽ पूछैत रहै छै कि केना छै कोविडके डरेबाक विषयमे? चाही? नहि नहि, कोविड के विषय में जिज्ञासा सब डॉक्टर लग शुरू भऽ गेल छै कि केना? नहि, अखन तऽ अखन तक जे छै से हमरा नहि, एना पर्सनल होइ छै ने अथीमे जे डॉक्टर सब लग कहैत हेतै जे डॉक्टर साहब, हम की करू, हम की सचेत, मने केना कऽ कऽ, जेना हम अपने कहली जे मास्क फेरसँ लगाल जाय कि नहि जाय, तऽ एहन चूँकि की छै जे अपन के सेहो सर्किल तऽ हेतै ने, डॉक्टरे वाला सर्किल के तऽ नहि हेतै, घर परिवार के लोक सब सेहो हेतै, ओ सब तऽ जिज्ञासा शुरू कऽ देने हैत जे की करू आब हमसब, पहिले जकाँ अवस्था में जाओ, लॉकडाउन वगैरह तऽ सब हेतै कि? हँ। एकटा सचेत नागरिक के रूप में अहाँके जे छै से एकरा लाइटली नहि लेबाक चाही। हँ, ई ई चीज जे छै से लाइटली लेबऽ जोग चीजो नहि छै। आ यदि कनिको शंका रहै छै तऽ अहुना एज अ जनरल मेजर सेहो हमसब कहै छी, हेल्थ मेजर, यदि अहाँ भीड़ भाड़मे छी या बाहरके एरियामे छी तऽ अहाँ जे छै से मास्कके प्रयोग करऽमे ओ कोनो हार्म नहि करै छै। तऽ अखनोके परिप्रेक्ष्यमे जे छै से ई जे सोशल डिस्टेंसिंग के बाहेको वाला कमसँ कम मास्को यूज करू आ सोशल डिस्टेंसिंग फॉर्मली तऽ हम नहि कहबै अखन, चूँकि अपना सबके जे छै से डाटा नहि छै, हँ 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 तऽ अनावश्यक जे छै से भीड़ भाड़मे नहि जाय, मास्क नहि पहिरी, तऽ ओ सजगे रहयवला बात छै। ई सब कोविडेसँ नहि, विभिन्न तरहके आओर वायरस, दोसरो वायरसके इन्फेक्शन भऽ सकै छै शरीरसँ आदमीके, या कोनो भी बीमारी यदि भीड़ भाड़मे छै तऽ ओहिसँ बाँचि सकै। तऽ एकरा कुल मिलाकऽ हमर अपनेके मैसेज इएह छै जे अखनके परिप्रेक्ष्यमे सेहो यदि मास्क लगाबै छी तऽ ओ जे छै से अहाँके कोनो हार्म नहि करतै, ओकरा कयल जाय।